गोहराबै महादेव हर शम्भु हर दुख काटबै कोना के हर शम्भु हर दुख काटबै कोना के अपने महा ने हँ रे। तू की करे छी गाय? रे अंगना में देखै छी पूजा पाठ हेतै तैं जे छै से नीपै छी। ओ पूजा पाठ हेतै? हँ। कहलियौ की? की कहै छी? हाँ बियाह करा देना। गे मिया गे मिया ई नानटा के छौरा तब कहै छै हमरा बियाह कर ले। अरे अखन तू बियाह करे वाला छी रे? गे सबके गांव घर में होय ना बियाह तो देखे छियै सब जाय सज के तो हमरो शौक होइत रहे। रे सब तऽ जुआन जहान भेलै तऽ बियाह करते, तू एतनी गो में बियाह करबही रे छौरा बजर खसुआ? हैं गे हम सबके हम की रिक्स राखने छियै गे? तू हमरा बियाह करा देबही कि हमरा दोसर गोरा करा देब? अरे ई की तू बाजि रहल छी रे? हैं गे मिया गे मिया, कतऽ कतऽ ई छौड़ा घूमै छै आ कहै छै हमरा बियाह करा दे। हैं गे, गे, करा दे ना गे। तू नमहर होइ है तब तोरो जे छै से नीकसँ शादी करा देबा। ई लॉकडाउन अखन चलै छै, एहिमे तोरा हम केना बियाह कराइयो बोला तो? हैं ए बुढ़िया नहीं तो इहे तो है लॉकडाउन के फायदा। लॉकडाउन में बियाह करा देबी तो कोनो खर्चो नहीं लगतो। रे खर्चा नहीं लगतै लॉकडाउन में। देखै छी अखन जे छै से जात बड़ा सबके पुलिस पकड़ि लै छै, अखन कहै छै बियाह नहीं करै लए, तऽ केना हम तोरा अखन बियाह करबो? अखन लॉकडाउन के बाद तोरा मन छौ तऽ लॉकडाउन के बादे हम बियाह कऽ देबो। बुढ़िया नहीं तो पुलिसो सब सरकारो अलर्ट कऽ देने कन बियाह कऽ सके लेकिन भीड़ भाड़ नहीं, बुझले हे? ई तू की बाजऽ लगली रे? तऽ बेसी भीड़ भाड़ केना नहि करबै तऽ कुटुम्ब सब तऽ एबे नहि करतै तऽ भीड़ भाड़ नहि हेतै। चुप रह। बियाह कऽ सकै छियै चुपचाप। चुप रह लेकिन चुप रह ले। बियाह करै छै आँय, देह तऽ छनि जे छै एतेक आ बात केहन नौ मन के निकलै छै आँय। तू नहि करा देबही? नहि। करा दे ना। अखन नहि, हरगिजो नहि कहै छौ अखन तोरा हम बियाह करबो। की बतैयो? की बतैमे रे? तोरा मम्मी गे बता। हमरा प्यार भ गेलो। आँय? केकरा से प्यार भ गेलो रे? अनजाने शहर में मुजफ्फरनगर, अनजाने शहर में मुजफ्फरनगर एकरार भ गेलो। रे मुहे चाकू देबो बंघा के पोता, उ दीदी गांव भेजलियो रहे त ओतऽ जाके तू प्यार करे लगली रहे। की बतैयो तोरा मम्मी के हमरा प्यार भ गेलो। आँय? की बतैयो तोरा मम्मी के हमरा प्यार भ गेलो। की बतैयो तोरा मम्मी के हमरा प्यार भ गेलो। खसुआ अखन हरगिजो ने तोरा जैसे सब बियाह करबो तोरा। तो नहीं करा देबे? नहीं करा देबो। ठीक है, तू अपन जिद धेने रह, आइ हमहूँ अपन जिद धेने छी। हाँ जो जे मन जा रहल छियौ। हाँ जो जे मन से कर। कोन छौरी गलकी कहै छै लाली से हमरा प्यार भऽ गेलै, कोन छौरी छियै नहि छियै? आँय एकरा हरगिजो ने हमरा छोरा के बियाह करबे अखन। बजर खसुआ एते गो जे छै से बाल बच्चा केहन भऽ जाइ छै। आँय हठ ई जे छै से कथी लए हम भेजलियै मुजफ्फरपुर आ तब ओतऽसँ जाकऽ जे छै से प्यार कऽ कऽ अयलै। आ एतनी गो छोरा हमरा कहै छै कि जे गे माय गे हमरा बियाह कऽ दे। आँय लोको सुनतै टोला मोहल्लाके तऽ की कहतै? आँय जे एतनी गो एकर बेटा छै आ कहै छै बियाह करबै तऽ सब तऽ हमरा दूसैत दूसैत जे छै से मारिए देतै। आइ कथी आँखि देख लेलकै नहि छौड़ा? आँय हम बेकार लए जइहे एकर बाप अइते रहए तब जइते रहए अपना जे छै से दीदी गाँव, एकरा हम कथी लए भेजलियै? आब आइ दिनसँ एकरा कतहु नहि हम भेजबै। ई कोन ठेकान यऽ, अगर जायत ई प्यार की अगर बियाहे कऽ लेतै तब हम की करबै? तब तऽ हमरा हाथो तरके चलि गेलै बेटा आ पैरो तरके जे कहै छै खिस्सामे जे चलि जाइ छै वएह हाल हमरा घरमे भऽ जेतै। से की भेलौ रे? एकरा छोड़बौ ना, छोड़बौ ना, छोड़बो नहि। अखन तऽ घरेमे छलै, कतहु अयबो गेबो नहि केलै हन, हमरा से ओते कालसँ जे छै से बकबूट केलकै हन। तब कहलकै कि जे तोरा हम बता कऽ रहै छियौ जे देखी हम की करै छियौ। आब की भऽ गेलै की नहि घरमे गेलै तऽ हमरा घरमे तऽ अखन कोइ अयबो नहि केलै हन। आँय आ नहि ई छोड़ा केकरो अङ्गना गेलै हन अखन तऽ बुझतियै रहै जे कुछ भइयो गेलै। ई की भऽ गेलौ रे? छोड़बो नहि, गे छोड़बो नहि। अगर देवता पिता देह पर जेतौ तऽ नहि कहतै जे हम छोड़बो नहि। ई की आबि गेलै हन? कोन जे छै से भूत प्रेत कथी भऽ गेलकै रे चूना लाल? आलुआ ना खेला देवी सुथानी ना खाइले गे, सुथानी ना खाइले गे घोंघरिया की कहै छौ गे। बाबा अइले हन? सुता खेला ये बाबा! गे ये बाबा यौ! सुता खेला ये बाबा! भात गे घोंघरिया देवी। ये बाबा, ये हाथ जोड़ै छियौ, ये बहुत बहुत कृपा केलहुँ जे अहाँ जे छै से प्रकट भेलियै ये बाबा। अरे की समस्या हो तोहर, जल्दी बता। ये हमर समस्या छै, हमरा बेटा के जे छै से भूत चलल करके परे तब की कहाँ दलकै, अखनी घरे में रहैयौ बाबा, केना दिन करै छै कनि चलियौ। सब जानै छियौ, सब जानै छियौ कि तोरा बेटा के की धेने है। चलियौ ने यौ तांत्रिक। चल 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 चल। आओ ने यौ, आओ। गयालुआ ना खेला देवी सुथानी ना खैले गे, सुथानी ना खैले गे घोंघरिया देवी। सुता खैले बतिया भात गे घोंघरिया देवी। या सुता देखियौ ने खैले यौ। बतिया यौ। भात। यौ। हाँ यहाँ हो। हाँ, इएह हमर बेटा छियै। ए बौआ, ए बौआ, ए बौआ, ए बौआ, अरे के छ तू? अरे बौआ के किया हरानी केने छी? नहि छोड़बो। ए के छ? छोड़ दी बौआ के। एकर तकलीफ पकड़ा गेलै। कथी पकड़ैले यौ? बुझल चाहै छियै अहाँ? हाँ तऽ सुनाउ। छौरा छै गड़बड़ायल भीतर से मसुआल, छौरा छै गड़बड़ायल भीतर से मसुआल, ई तऽ 3 दिन से भूखल छै। ई की कहि रहल छियै? 3 दिन से जे छै सोहारी तरकारी खाइते छै आ दालि भात सेहो खाइ छै। दालि भात के बात नहीं है, एकर मन है भूखायल, आत्मा है तरतरायल, बुझलियै? ई कोई दोसर चीज मांग रहलै हँ। अहाँ तऽ माय छियै ने, एकरा हृदय के भावना जानियौ। तऽ खोलि कऽ बतेबै तखने ने बुझबै। खोलि कऽ हम बताबै छियै ने। हाँ तऽ सुनाउ। छौरा बियाह करेला धफरायल छै, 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 ई की कहै छौरा छियै यौ बियाह ओझा जी? करेला धफरायल छै। हाँ इधर फरायल है बियाह करेला, बुझलियै? अहाँ जेहन बात कहै छियै, एते छोट बच्चा के कोनो बियाह करल जाइ छै? हाँ छोट आब बच्चा ठीक बात नहीं। पकड़ ले, देख लियौ। गे मे, गे मे। हाँ, पकड़ ले तू। बकरा ठीक सुन लियौ। बात। हाँ ई की कहि रहल छै? बजियौ बजियौ बौआ, केहन लड़की अहाँके चाही? हे, हमरा लड़की चाही। केहन? सुने ला चाहे छै? हाँ हाँ। हमरा जींस वाली छौरी चाहिए हो, हमरा जींस वाली छौरी चाहिए हो, ओकर गोरे गोरे बाल, ओकर रेशमी बाल, ओकर गोरे गोरे बाल, ओकर रेशमी बाल, हमरा उहे छौरी चाहिए हो जाओ, हमरा उहे छौरी चाहिए हो जाओ, हमरा चश्मा वाली छौरी चाहिए हो, हमरा चश्मा वाली छौरी चाहिए हो, हमरा चश्मा वाली छौरी चाहिए हो। वाह यौ बुझि ओझा, गेलियै गुरु। की हम बुझबै? अरे बजर खसुआ, तू की कहि रहल छी रे? कोन चश्मा वाली आ गोरकी के मुँहे पर के थकुइ देबो बंगला। बाबा अहाँ माय छियै, हाँ, बौआ। एकर हृदय बता के दियौ। दियौ। ए बैसू, अहाँके समझा रहल छी। हाँ। बताय कहीं के नहीं तो छोड़बै नहीं यार। लड़की चाही जींस वाली, जे आँख में चश्मा लगेने होय, ओकर पातर पातर बाल होय, लाल कुर्ता होय, जींस पैंट होय, बुझलियै? बकरा में सब सुनलियै ना? यौ ओझा जी, हम तऽ सुनि लेलियै, लेकिन हम ओहि जींस वाली आ गोरे गोरे गाल वाली आ चश्मा वाली हम कतऽ से लेबै? ई छौड़ा जे बजर खसुआ एहन बात बोलै छै। रे अहाँ खाली ऑर्डर करियौ, ए, ई बाबा बाबा जे है हाँ तुरंत जे आशा आकाश मार्ग से प्रकट कऽ देतै। बाबा हाँ तऽ ठीक छै बाबा, हमरा अहाँ देखाउ प्रकट कर कऽ। ओकरासँ हम बियाह कऽ देबै। हम वचन दऽ रहल छी। आ दक्षिणा की देबै? हम सबटा देम दक्षिणा, अहाँ जे शांत रहू ने। अच्छा। तऽ प्रगट अच्छा कऽ दिए लड़की के। हँ। बौआ, प्रगट कऽ दिए आय। कऽ दाग ना। अच्छा, ठीक है, ठीक है। जब अहाँ जे छै हमरा बेटा के मन के बात अहाँ बुझि गेलियै तऽ लड़कियो के अहाँ प्रगट कऽ दियौ। जब हम देख लेम, जब अपना आत्मा से संतुष्ट भऽ जेबै, तऽ हम ओही लड़की से बियाह कऽ देबै। तऽ हम प्रगट कऽ रहल छियै, अहाँ तऽ आँखो के सामने में देख लेबै। लड़की जे एकदम स्मार्ट है। हाँ। तकरा अपना कब्जा में बंद कऽ के धेने रहियै। ई केना हेतै? बाबा बुते थोड़े प्रगट हेतै? आ तब ई कहै छै बस प्रगट हेबे ने करतै। फेर बाबा के अहाँ एहन बात कहै छै बाबा? बाबा के तोहीन नहीं कीजिए। हाँ बाबा। नहीं तो मैं बीचे रास्ता में छौड़ा के छोड़ के चल जाएगा। चल जाए। नहीं, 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 एहन बात नहीं करियो, प्रगट करियो। प्रगट। प्रगट करियो। पहले की दो दक्षिणा दियो। हम सबटा दक्षिणा अहाँके पूरा करम ला। बाबा, विश्वास मत राखिए। पहले दक्षिणा दीजिए। हाँ। तब कोनो बात होगा आ तब छाड़ा के छौरी से मुलाकात होगा। बाबा। हाँ। अहाँ जे मांगबै से हम देब, लेकिन अहाँ जे छै से प्रगट करियो। प्रगट कऽ बाबा दिए। प्रगट कर दीजिए। हम एगो गीत से सुनाइए, उसके बाद प्रकट हो जाएगी। हाँ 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 हाँ, सु सु सुना रहे हैं। हाँ, सुनाइयो। अरे अलुआ न खेला देवी, सुथनी न खैले गे, सुथनी न खैले गे गोंगरिया देवी, सुता खैले बसिया भात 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 गे गोंगरिया देवी, तोरा ओझा करतौ सोझा गे गोंगरिया देवी, तोरा ओझा करतौ सोझा गे गोंगरिया देवी, तोरा ओझा करतौ सोझा गे गोंगरिया देवी। हे देवी। बाबा। देख लियौ गौर से लड़की के नीचा से ऊपर तक फिटनेस, जींस वाली, लाल शर्ट वाली, आंख में चश्मा है, पातर पातर केस है, इसका गोरे गोरे गाल है। रे चुनालाल। हाँ। तू एहने लड़की चाहे छली? हाँ। आ एकरे से प्यार करे छली? हाँ, हमरा इहे लड़की चाही माई गे। केहन लागल अहाँ सबके हमर ई वीडियो? नीक लागल होय तऽ हमर मिथिला कॉमेडी सेंटरके सब्सक्राइब करब, लाइक कमेंट सेहो करब आ हँ, एतबे नहि, बेल आइकन सेहो दबायब। ओहिसँ की होयत कि हमर सब वीडियो अहाँ तक पहिने पहुँचत, अहाँ सब देखब, मनोरंजन करब।